ए लगलै लगलै गुरगुरा रहल। हेलो हेलो, हमही छी जे नंबर न फेकलियै रास्ता पर। हाँ। अहाँके कई घंटा भल नंबर देला, अभी फोन कैलियै? लेट भऽ गेलियै, ओहिके लागि सॉरी सॉरी। कहलियै केहन लगै छी हम अहाँके? हम केहन लगै छी अहाँके? केहन लगै छियै कहू यै, रुकू कहै छी। कहू ने, कहू ने, केहन लगै छी? कते देर सोचे लगलियै अहाँ। देखियौ ये, आब याद एलै ये, कबीर सिंह फिल्म हब, ओहिमे के हीरो हब, केहने लगै छै अहाँ मन, एहने लगै छियै। ए ओहने लगै छियै। आ सुनू ने ये, आइए अहाँके नाम कथी हब? नाम अहाँके कथी हब? ए हमर नाम, हमर नाम तऽ ब्यूटी है ये। ए ब्यूटी नाम हब अहाँके? ब्यूटी तै पारे छै चमचम करे। सुनू ने, सुनू ने, हमर नाम, हमर नाम बम बम हब। ए अहाँके नाम बम बम हबै यै? अपना बारे में पूछि लेले से हम केहन लगै छियै, हमरा बारे में कहाँ कहले से हम केहन लगै छियै? कहै छी अहाँ केहन लगै छी ने, हम कहै छी अहाँके शोले फिल्म ना, शोले फिल्म बसंती हेमा मालिनी सेम अहाँ लगै छी, हेमा मालिनी सन। हाँ, तंगा वाली ना, हेमा मालिनी सन के लगै छी अहाँ। एगो बात पूछू, नंबर हमरा कला देलियै? कला देलियै हमरा नंबर? आइयो कैला नंबर देले से अहाँके नहि पता हबै केहन बेवकूफ वाला काम करै छै, बुद्धू कहीं के नहीं। अहाँके बुझाइत होइत जे बेवकूफ वाला बात बजै छै, लेकिन हम अहीँके मुँहसँ सुनऽ चाहै छी कि कैला नंबर देलियै अहाँ। ए सुनऽ चाहै छियै? लू तऽ सुनू, कहै छी किया, कहै छी। कथी कहै छियै? केकरा से बात करै छियै? अहीँके भाइ से बात करै छलहुँ। हमर भाइ से बात करै छियै? हाँ, कहै छलै कहाँ की की घरे है। एता आबि कऽ बात करे के कोन जरूरत है? घरे में बात करते कि ना? ए ठंडा तऽ लग आबि कऽ बैठ रहलै गाछी। वाह, फोने काटि देलकै। के चलि रहलै ओकरा आगूमे? ए बनतारा वाली भौजी, ए शरबत बनैली कि ना? आ ये लबरी, आ टोला मोहल्ला के जे लोग देखे है तो बड़ नीक कहैया। आय भाई के दोसर से बात करै छै, अहाँके भाई से तऽ बात करै छै। से बुझे है, से बुझे है अड़ोसिया पड़ोसिया के से बात करे है। पड़ोसिया पड़ोसिया कोन टेंशन? अहाँ के तो कहियो ककरो फिकर नहीं होबा। चलू घरे, लबर सटकी कहीं काम नहीं तो। भौजी, भौजी, शरबत ना बनैली है? बिसरि गेलियै यार। अच्छा कोनो बात नहीं, ई चार्ज में लगा दियो मोबाइल। मोबाइल चार्ज में लगाओ पहले। गे माय गे, आ ये पूरा बैटरी के है अथी कऽ देने है, चार्ज निपटा देने। केकरा से बात कर छलियै? आ गाड़िए से लो रहल त देखी देखी वीडियो देखे लगली। चार्ज में लगा दियो, जाओ ना। भजर खसवा त भैया से एकरा बतिया छल त बतिया नहीं देलक, आब केकरा से केकरा से बात करे लग, कोन छोरी मौगी से? छौरी मौगी के चक्कर में तो हम सही में पड़ जाबी बुझाइए। को फोन करके पक्के हमरा आरो अगाड़ी बात होती है इससे कुछ। हम तऽ बोकरा जी का ध्यान कर देने छी गई। परिवार खाली दूगो बर्फ ल ले त नहीं लेल के अपना खाए, हमरा मुंह तक भी हब। मुंह तक बुझी तोरा। खतरे तक भी। मारो, चल चल। ये आधा खा ले हम। कैला कैला आधा से कनि और खाइ दे तब चल। त ताला सैठे जीते। मारबो अखने, हगा देबू जे कहि दै छियौ। त चलू न बर्फ कीन देब। कैला बर्फ खाय वाला मुंह हम? त नहीं मुंह। मुंह तऽ घोड़ा के मुंह जिका। ए चल चुपचाप। चलू। टोल में आते बर्फ बेचे तऽ कीन देबू। सौ दिन के बेटी कहीं के। देखी मलकाइन केना बैठल हो। आय हिरोइन, काम धंधा नहीं हेतै कोनो? आय जाओ न बुझा करू, हम मन के हमरा करी हब। कथी होय? सब दिन अहाँके मने खराब रहैया। आय जाओ ना, करबे न, हम अबै छी। अबै छी, अबै छी। चलू ने बर्तन माजै छी, चलू ने धोइ दिअ। चलू न अबै। इष्टिए फिस्टी में मोबाइले लऽ के बैठल आसो होतै। हेलो, कतऽ छियै? तब सुन तऽ बात अधूरे रहि गेलै, पूरा बात भेबो नहि केलै। ये भौजी चलि आयल छलै तऽ हमहूँ इंतजारे रहली करे अहीँके फोन के। ये सुनू ने, ओ बात कहाँ कहली हमरा? नंबर कैला देली से बात। ए तऽ सुनबे करबै, लू सुनू। ये यहाँ से एते प्यार करऽ लगली, बाते छोड़ि अहाँके देखते मात्र प्यार कर छी अहाँ हमरा से? हम इहे सुने चाहत रहली, हम इहे सुने चाहत रहली अहाँके मुँह से। हे हम बड्ड प्यार करै छी अहाँ से। ये उ तऽ हमरा पता छै, अहाँ हमरा से प्यार करै छी से। सुन न, कथी कहै छी, ई माइक में गरम लगै छै, थाना उना लगे आउ न। कथी घरे कहै छी आबे के? घरे नहीं कोनो गोरा आबेला तऽ हम चलि आयब अहाँके घरे। लेकिन कोनो दोसर आदमी देखते तब। ये कोई नहीं देखते, हम ठंडा लगे, ठंडा ल लेब, एगो रमफम चाव चाव ल लेब की। ए चाव चाव खाबै, ठंडा पीबै, 5 मिनट में लेके आ रहल छी हम, 5 मिनट में। अरे सार दोकानो वाला सबके बुद्धि ने आँय? हम कहै छी तोरा ढौआ से मतलब, ने कहली ठंडा दा तऽ कहै छी बेसी ठंडा न पिए पड़ै छै, जब लोग खराबी हो जाइ छै। कोन दोकानदार सब है, सामाने न बेचबे तऽ ढौआ तू कहाँ से तोरा? जा। आ, दोस्त है। ए दोस्त। आ, कतऽ जाइ छियै? ना या ने गाछी में कहली बैठ के ठंडा जोरे चाव चाव खा लेब। ए, ई सब हवा देखियौ किनका ठंडा छोड़ो ना, किनका देखै छियै ठंडा के। ए, पागल हो गेल छी अहाँ? देखै छियै ठंडा के नहीं सेव कहले तऽ। गोसाई पर जाले दू बूंद न चढ़ाबै ताले केना सिल तोड़ी छत? आ दोस्त आसे नहि गेल छी गोसाई पर चढ़ाबै। कहीं हम चढ़ाबै? हम गोसाई पर चढ़ाइ अपना मुंह में चढ़ाइ, वैसे तोरा कोन मतलब? जाओ वहाँ जाओ अभी। आ गाछी में बैठ के पीबी दोस्त, आ चलू ना, चलू तऽ ओतहि बैठ। जाओ ना। आय। अहाँ जोरे हम कला सलाह करू, गाछ में पीऊ चाहे कब्रिस्तान में, वैसे कोन मतलब? आ कोन गाछी में जायब? चलू ना, ई गाछी के जड़ में बैठ के पी लै छी कथी के। चलू ना, चलू ना। आगि लागल उ देह में आगि लागल तो जो ना दुकान पर 300 में दै छै, 300 में 30 रुपया फिर तो जो। आ छोड़ू ने दोस्त, ओते बात हेबे करी तऽ कथी जाब? चलू ना ओतहि पी लै छी। है ना? देखा चलू तो ना। फेनु केना हाथ धैली अबै तो छोड़बे कि ना छोड़बे साला? चलू ना, है, है, बड़ बढ़िया हम तो लगे। दोस्ती में अभी चक्कू मार दू साला, छोड़बे कि ना? चल यहाँ से, ठंडा चाव चाव से दोस्ती हम ना करी छी। आ दोस्त, आ हमहूँ देख लेब अहाँके केहन आदमी छी। ई काम करते करते भूल जाइ छी। माय गे, हमर दादा बड़ फोन करते तऽ हमरा तऽ काटि देती। यो माय गे, मोबाइल तऽ लऽ गेली चार्ज में से। बम बम, ये बम बम छियै सरदवा, लऽ गेली मोबाइल। देखी आ ये की तऽ बतबै छी आइ हम लड़का वाला के कतऽ लऽ के चलि गेल मोबाइल। देखी तऽ आइ भरि दिन नहि बतियेलियो। आइ मर्दावा तऽ बुद्धि हमरा कतेक गारि बात कहती से। मैं तेरे लिए आया मंदिर जाने के बहाने। लो लो, ठंडा पी, ठंडा पी पहिले, हम पकड़ लै छी। और सब केना की? हमरो कभी से मन रहल होय जे अहाँ बोलायब, भागल भागल हम चलि आयब घर। कथी कहू, अहाँके न देखै छी तऽ हमरा मन न लगतै, जेना जेना वन में रौदी न पड़ि गेल रहै, जब घास सब जरि गेल रहै मेघ के बिना, तेहने भऽ गेल रहै। अहाँके देखलियै अभी तऽ बुझाइ छै पानी के फुहर्रा गिर गेल, पूरे चारू तरफ घास सब हरियर हो गेल। अरे तऽ प्यार करै छियै? बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। अहाँ लग अबै छी ने तऽ हम पूरे रिलैक्स भऽ जाइ छी। ए ढीला सुन ताकि दुइयै। बुआ ब्यूटी, ये बुआ बर्तन ला दो ना। ये भौजी आबि छी। ये हम बिछड़ गेल भौजी आबि गेल। ये जाओ ने, ये केना ने एक दाना छप गेल। अहाँ तऽ कटवाइयो देबै आदमी के। ये जाओ ने, चल जाओ ने ये। ए बाय जान, बाय बाय। जखन के हाथ में याद पिया के आने लगी भीगी भीगी रे। ये ये छोरा कैला डंगराइ कह, ई तऽ सब तजिया वाली के घर दिस सँ निकललै। हमरा बुझा फौनी छौरी दोसर चक्कर लगल के की केना ये दऽ केना गोर पकड़ि कऽ जाइ छलै। अच्छा देखै छियै हम। धर, हल्ला करैत रहै छी, सुनैत नहि रहै छियै तऽ काम जेना बहिर भऽ गेल, एकोटा काम हम मदद नहि करतै। आ या सब करी वाली भौजी। हँ। जे दो ये गई यहाँ घर से के नेंगराइ के भागल? कथी कथी? नेंगराइते गेल। नेंगराइते? हाँ। हेतै कियो नंगरा। नेंगरा कही कहाँ दुना, अहाँके मालूम नहि रहै जे छोरा मर्दबा घर अबैया तऽ? आइए बौआ, तऽ हमर घरे कहाँ एलै छोरा मर्दबा? अहाँ नहि बुझै छियै एहि छौरी के करतूत हबे। छिबा, खाली हमर बारे में बोलित रहै छै। कथी कहिया हम अभी हो? ए भौजी, अभी तऽ तुम्हारे बर्तन धोइ छी। आइए ठीके कहिए, हमर ननैद हमरे जरा बर्तन धोए छलैया तऽ केहन हाँ, बात बजै बर्तन छी? धोइ छल। एहिसँ पहिने कतऽ छल? एहिसँ पहिने कतऽ छल? ओतै बैठल छलै। ओतै छल। अहाँ कहै छी ने लड़का तक, अहाँ बात नहि बुझबै, एकर पर यहाँ नहि पैबै जे बुझि जाउ। तोरे तोरे कथी करैया? ए, देखियौ हमर की कहै छै ननैद न पहिले की कहै छै बिगड़ल छलै हाँ। लेकिन आब नहि है बिगड़ल पहिले बिगड़ल छल आब सुधरि गेल हे एना नहि बाजू बड़ा भपटा गुरुबै छियै आइ लोग की कहतै समाज के अखनी सुनतै तऽ लोग कथी कहतै अरे भौजी अहाँके नहि पता हवे अगर साथ छाय तुम तो एना बज देब आगि लागल ए, छोड़ि देलकै हमर सर एकरा छोड़ि देने रहै, ई केला छोड़तै हे कहलकै अहाँके नहि खोजे कहाँ ने लड़का तऽ नहि खोजू हमसब अपने खोजि लेब लेकिन एना बदनाम नहि करू एना बदनाम नहि करै छी अहाँ घरसँ निकललैया तऽ ककरासँ कहिया हम पड़ोसियाके घरसँ निकललैया कहिया हम हम जब अंगने में छियै हम कतौ गेल नहि छियै मान के चलू हम कतौ गेल रहियै तब ने विश्वास एहिके मतलब डमरू झूठ बगे डमरू झूठ बगे 80 नंबर के मुगियावा छी हम मुगियावा नहि कहू ये जे छत्तर कह दब जे कहि दै छी हे हे देखै छ बेसी मा दिमाग गेलियै कि नहि नीक बात कहै छी तऽ ओरे लगे भगवा का भगवा का के लगे नीक बात के चुप कर भारी करे अबैया बुझले ने एकटा समाज होइ छै दुईटा गप के नुका के रखै छै अहाँ सब उघारि दै छी गप के निर्लज्जा सब बदनामी करैत रहियै बदनाम भौजी देखी तऽ केना सुन कही हब ए बुआ अहाँ चिंता नहि करू बुझलियै कि नहि हम बुझै छी हमर ननैद आब सुधरि गेलैया पैर फुट्टा सबके करे जा कटे है क्या नहि गेलियै देखऽ नहि सकै हमर अभी ननैद हम कुछो करबो नहि करै छी तैयो कही अड़ोसिया पड़ोसिया से ओहिने कहै की करबै अड़ोसिया पड़ोसियामे रहबै ने तऽ ओहिने ओ जिंदगी भरि बुराइ करैत रहतै अहाँके ने बढ़िआँ लड़का खोजिके बियाह करि देब ले लिअ बर्तन धो चलू फुट्टा लकवा वाला केहन है मोगियाबा मेला देखऽ जाइ छियै आय साड़ी पहिरने छियै बाप रे बाप। पूरा मेला में के कि नहि सबसे अच्छा सुंदर अहीं लगे कथी सब बजाय अब हमरा आउ न मेला में हमरा से छिटक के भेट बुझली कि नहि हम फोन कऽ देब आ राम हिलोला पर के जाइ से हमर गाड़ी टिकट कटा ले सबसे गाड़ी दुनू कोई झूलब टेंशन नहीं लिए किया अगर जे झुलवा वाला जे कहो और दुनू कोई के अलग जे बैठेलखिन है तो सार के मुंह में मुझ देबी ओए जाके हम दोस्त। जाने गेलै अब फोन राखू तक के दुना चलि रहल भाई ये दोस्त हाँ ऐसा तोरे वजह से जतरा खराब हो गेल।